काटै छी। आर घुरै छौ आ तू ओहिठाम बैठ कऽ मोबाइल सुनै छी। तऽ मोबाइल सुनै तऽ हमरा बाबा करबै ना। बाप रे बाप, हम तऽ काटै काल धान मोरै छियै, ई सब सुखिया मे नुरिया। सुखो मुड़िया कर धान काटले छै। अरे धान काटले छै। बड़ धान काटि लेलियै। हमरा हम ईंटा नहि के काटै मोबाइल छियै, हम देखा नहि दो। काम करै छियै, तू ईंटा काम करै छी। हँ, मोबाइले देख बैठ बैठ कऽ ओहीमे दिन तऽ की गुजरै। करबै हम देखबै मोबाइल तऽ? हँ, तऽ देख हम तऽ मोबाइल। तऽ मोबाइल तऽ बंद हो ना। आर दूर बार खेत पथार देखने बुझो आ धान काटे के नामे नहि दै छौ। हम कभी धान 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 काटल तऽ बंद कर देलक धान काटल तऽ। बजै छै कथी जोर से, उल्टले उल्टले जोर जोर से बजै छै। जोर जोर हम चुपचाप सासन देखबै आबै छै सासन। रे अरे या ते रे, अरे या ते। चुपचाप धान काटले ने। या या ना। कथी के हलाइ छौ? तू यार घूर आ तोहर बहू एक मुट्ठी काट बैठ कऽ मोबाइल से। हमे कथी छियै नौकर? ई धान काटबो बीघा बीघा कट्ठा कट्ठा। हाँ? अरे धान आ मोबाइल देखै छौ कि की करै छौ? तऽ तू हमरा मन से केने छी बियाह? केकरा मन से केने छियै? आली तू मोबाइल वाली कनिया के। मोबाइल वाली लावली तऽ अपन घर में देखते कि चौड़िए में धाने काटे ना देखते। हाँ? कम एतै तऽ पेट कतऽ से भरतै? हम जब तक प्रेम केने रहियै, लव केने रहियै, तब तक तू बियाह कर देलियै हमरा? नहीं करऽ दे, हम अपना मन से केलियै, तोरे मन से केलियै, तोरे घर वाली में जाओ तऽ कम एतौ तब ने उ धान काटतो तब ने घर में बैठ के। ए जो जो, हमरा ओहि सब नहि पार। तू नेता बनल घूर यार घूर आ तोहर बहु मोबाइल देखतो, हम नौकरानी धान काट गेलो ना। काटे पर तो। नीक नहि लगै छौ एको रत्ती ने ले। बुढ़िया खेत में चुपत ना। हे, हमरा लगमे बेसी ठोठ नहि फड़का जो, धान काटबो। कथी ले ना धान काटबो? कथी ले धान काटबी से? नहीं करो धान नहीं रे हमको। कथी नहिरा में धान के ससुरा में करे पड़तो। कथी ले करबै से? कथी ले करबी से? हाँ, के देतो? नौरी छियो हमे? हां, नौरी छौ। नौरी छियो हम, क्या क्या के खियेबो? हमरा नहीं कहो धान काटे ले, बुझल की? नहीं कहते एकरा, बड़ फरहा से बजै छै। फरहर मौगी केलही। पेट के जे फरहर की मौगी अथी छै, काम करे ले कोढ़ी आ खाय ले छै एक थारी खाइए। खेबन तऽ थारी दिन एक थारी। खेबन ना पेट खेबन। लोग कमेला खाय ले के थारी खाइए तो लाग आ गाल ठोंग राही के ले लाब, ठोंग राही के ले लाब क्या के आ खाली हमरे से लड़ाई करै छै, हमरे से झगड़ करै छै। हमर बड़ अथी मौगियो काटतो धान के। नहीं काटे तू, हे कमे के अपना बहू के खिया। के बुढ़िया? कथी कहै छी? कहै छै पेट बिगाड़े मुरही आ घर बिगाड़े मुरही। घर बिगाड़े हमर छियै हमे। मौगियो काटतो धान, हमहूँ काटबो। नहीं तऽ तोहे नहि काटबी धान, तोहर बउओ नहि काटतो धान, तू नेता बनबली अरे अरे घुरल घुरली। कहलियो तऽ बियाह ओहि दिन नहि कर। बियाह नहि कर। हजिए नहि रहियै हम, ओना मोरंग में से हुआ तऽ ये ये मोरंग में भजिया ये नहि। हां, जा चुके ताइए। कथी करबै हम? धान काटू ना, जा चुके हमरा पता नहीं धान काटो। नहि काटल है छौ तऽ सुति रहू एहिठिना, मोबाइल ना, चला हाँ। कऽ खायल है छौ ने एकर? सनकाबै छौ से। आग लागे ख्याल से। सनकाबै छौ से, सनकाबै छौ। साल के दिन तो चुप दी। घर वाला। घर वाला सनकाबै। बैठ के खिएतौ, पान सुपारी लड़ू चढ़ेतौ। बैठ के खेत काम करबा मार बैठल त मुई। काम नहि करबै तऽ के नौकर छियौ? नौकर त काम करू तू। जो ने कहिए बाप के नौरी लगा अरे के। हँसुआ चल गे नहि बाप चला लगा। बाप के जो कहिए नौरी लगा के देतौ, हम नहि खिएबो क्या मार। कथी ने खेतिन से? हम नहि करबो कोनो टहल नहि। तो देखा लग गेलखिन त नहीं देखलखिन केना जो से। गे बुढ़िया। देखै लए गेलियै, मुँह तऽ बड़ चिकन छौ, कहलियै बड़ फरहर है। बड़ फरहर छी। आ घर में चूल्ही बन ना छै। एगे कथी? हँसुआ नहि चला ले। ए हँसुआ ई मने धासु था लग जात कनी। दाइ कते जबरदस्त छौ। बुटी कर कते जा। एकदम से जोर जबर छै, ठेलम ठेल करै छै हमरे। लए कऽ हम धान काटि के देब अहाँके हमे। ए मगियो धान के मार धान नहीं काटे छियै। धान काटबे। धान काटे छै मौगी, घर में बैठ के खेता मुनसा कमे कमे। नहीं, मुनसा खाली लाडू पान सुपारी मौगी चढ़बै छै। तोरे चढ़े तो जोर अथी अगरबत्ती नहीं अभी धूप दिया, वो मोबाइल चलते जोर जोर। टाइम होते हमरा लड़ने कर, हमरा राज बिराज जा पड़ते। राज कोन बिराज सर्विस धान करै छै काट राज बोझ बा। बिराज आइया? घुमबै टहलबै, साथी सब फोन केने जो। रहै। हाँ, साथी सब फोन करे ओहिना पैसा ओरा छै, धान काटल है या के। अहाँ चलो ने मोबाइल दिन रे। हम तऽ मोबाइल चलेबे करबै, साथी सब घुरल जेबै, बाजार जेबै घुरल, अखनी नहि धान काटल है के। हेलो हेलो केकरा कहैत रहै छियै? हम बुझै छियै ने अहाँ कतऽ फोन करै छियै से। हेलो हेलो सुपत बात करते भरि देह लगैया। कहलियै पढ़ल मोगी छोड़ी नहि कर बिया। हेलो हेलो हमरा पुतोह नहि आता आब धान काटल, बुझलियै ने? अपनो साथी साल गप करै छलियै। डार्लिंग डार्लिंग कहैत केकरा नहीं कहै छौ पढ़लहा डार्लिंग? लोग बहु बेटी नहीं करे छै बियाह आ काम नहीं करे छै पढ़लहा हमरा सब। पुतोह नहि हेतन काम करऽ। नहि करबी। बेटा जे मुरुख छै तऽ कहाँ धान काटै छै? बेटा हमर तऽ साथी मुरुख फोन छै। केलक, हमरा साथी फोन नहीं आ केलक। बेटा के बकना होइ छै, पुतोह काबिल नहीं होइ छै, नहीं काबिल करै छै, छै हम काम। काबिल तऽ हमरा पुतोह नहि हेतन काम करऽ। ये हम हरो जोतबो आ धानो काटि ले, देबो। एकटा होइ छै हरो देबो धानो काटबो। खियाइयो देबो। आ हम तऽ के कोदा करतै? मौगी के दही खा के सुततो, हमरा बोते नहि हेतो। नहीं करबी ना हमरा पुतोह गाना। हमरा आयब। तऽ हमहूँ छोड़ दे छै, चलि जेबो नहिरा। हम छोड़ दे सब चीज, झड़तो आ मरतो आ झड़तो, हमरा ओहिसँ मतलब। छोड़ि दे, केकरा की हाँ बिगड़तै हम गे? चलि जेबो। तोरा बौका नहिरा छौ, हमरा नहिरा नहि छै। हमहूँ चलि जेबै अपन नहिरा। पहिने पहिने ने कहने रहियो जे एना नहि कर। एना नहि कर, कुमारे रहतियै तऽ बौआ। हमरा तऽ मोबाइल दऽ के चुपचाप धान काटो। पढ़ल घर में केला बियाह केली? पढ़ल मे चलि जेतौ, तोहे ओकरा साथे काम कर। सुनै छी मोबाइल में की कहै छै? की कहै छै? हैं? हेलो तू हेलो सन केने छिस खाली, तू सन केने छी एगे घर वाली ओके ओके केकरा कहै छै ओके गे? के हम केकरा कहै छै ओके, केकरा ए कहै छै? चुप ये, ओ कनि कनि पढ़ लिख लेतै तऽ दिमाग रहतै अहाँके, बुझलियै ले ने? पढ़ला बहु लाबि देलियै, पढ़ एकरा लए बैठ के तऽ नहि हेतौ। एगे कखनो कखनो बुढ़िया की कहै छै बाय बाय आ टाटा केकरा कहै छै? केहन गेली हम के बुझै छियै बुझलो, तोरे बहु बुझै छौ टाटा ककरा कहै छै, बाय बाय ककरा कहै हम छै। कतौ जाइ छियै तऽ टटे ने करै छै, बाइये बाइये ने गे। घर में मोबाइल देखै छौ, एना एना के देखैत रहै छौ, तऽ ओहिमे टाइ टाइ आ मोबाइल में कहै छै बाय बाय आ कतऽ फोन कर छौ? एगे बुढ़िया। ए चुप जा, भरत बुझा कि ना धान काटो। नहिरा में करै छौ कि ससुरा में करै छौ, लोक की जाना गेल? एगे भिसियो कॉल केकरा कहै छै गे? कहै छै केहन भिसियो गेलियै? कॉल करे लागे। तऽ से घर वाले के ने पुछबी। ए हम पढ़ल छियै। ए सुन ना, वीडियो कॉल के वीडियो कॉल करै छै। तऽ वीडियो कॉल अहाँ कतऽ करैत रहै छी? किया ना करबै से? हमरा कोइ ना छ, हमरो साथी सब छै की, हमरो माय बाप छै ना, वीडियो कॉल करबै ना। ए एकरा my बाप ला रहै छै बाय बाय करे। तऽ my बाप कहाँ आबै छै एकरा साथी काम करै ले? एगे आँ? एगे डार्लिंग केकरा कहै छौ गे? केहन हम ककरा कहै छै डार्लिंग, की कहै छै हम बुझै छियै। काहे ने आबैत रहै छियौ? तोहे ने बुझबी, हम की जान गेलियौ डार्लिंग ककरा कहै छौ, बाय बाय ककरा कहै छौ, की कहै छौ, हम नहि बुझै छियौ एकर खेलपनी वाला बात। धान नहि काटै छौ तऽ हम की करियौ आब? धान नहि काटै छौ तऽ ओकरा हम खाय लए नहि देबो, अपन केला दाना तऽ पानि। बिन का दही बिन हाँ का अपन दही। हम भीने अपन भनसा ओ अपने कर, हम अपन भनसा अपने कर। हम तोरे लऽ रहबो, खेबो पीबो, खाली राति के घर हम में केकरो नहि रहबो। देबो खाय। तोरे में रहबो गे बुढ़िया। कहै छौ हम नहि राखबो ककरो ने जर में खाइया। खाइ टाइम तक तोरा में रहबो बुढ़िया। काटै लए ई तऽ धान काटै लए कोढ़ी पकड़ने छै आ खाय लए कोढ़ी नहि पकड़ने छै, खचरा ई तुरैत मन। भैसन ई बुढ़िया धरदा हमरा खाय लागल तऽ कथी दिना? तुरैत हे ठोर फोड़ि देबो, हमरा से मारि देबो, मारि देबो। तू कथी कमै छी? कथी कमै छी? कथी छियै? कथी छियै? कथी छियै? कथी छियै? कथी छियै? लाज कथी छियै? लाज लाज हेबे ने कर छौ गे निर्लज्ज। हमर केला भेला खाली लाज होइ छौ? तोरा लाज छौ? तोरा लाज होइ छौ? नहि लाज। तोरा लाज होइ तू छौ? जान न जान कथी छियौ। कथी अरे जान कथी छियौ। जान नहि छी, कथी छी? कथी छी? जान छियौ। जान नहि छी, कथी जान छी? छी काम करबो। कथी जान नहि छी? जान छियौ। जान नहि छी। कथी ले जान छियौ से? कथी ले जान कोन छी? जान छियौ? कथी लए लड़ाइ करै करै छी? छियौ? हेगे हेगे लड़ाइ नहि ने कर। बैठ के खेबही? हे देखी। ई फौजी, गौ बा ई फौजी। गौ बा तो मार देलको गौ। मारि देबै। अरे हमहूँ मारबै। अगे ममतो नहि लगे छौ गे तोरी बहिनी गे। तोर बहमा झोटा पर। गे मौगी गे। अरे बाप ई देखी गौ। तोरा हो बहर हो। कथी छियै? गौ बाप मार देलको गौ। के केला भी तो कना के खियेबो हम? कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? गे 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 मौगी ओ बाप अहिला केलही पढ़ल लिखल बो? कर ली तऽ कना के खियेबी ना? करेली कर धान काट ने तऽ निकल। नहीं रहबो घर में बुढ़िया। नहीं रहबी घर में तऽ से कही ने बहुरिया के चुलचुली छोड़ा दे। हमरे कमा के खिबै छी। कथी? हमरे आँय? हमरे कमा के खेबो। मारे वाली तू? मारबो ना। ई मारे वाली हमरा? हाँ। ई हमरा मारे वाली? मारबो ना। मारबो। हे देखी, फेर देखी। मार के मार के। बुढ़िया से मारे, बुढ़िया से हमरा मारलक यौ, भैया बुढ़िया मारलक, ओकरा नहि कहत। तू मारे वाली? नहीं छौ। आँय? मोबाइल ले तो कान मोबाइल लेबो ना, हल्ला हल्ला लेबो ना तो। हल्ला हल्ला करते हल्ला। हे देखी, हे देखी, हे देखी, फेर कैचो मारे की तोर। हे आब फेर देखी शुरू भए गेलै, हम जाइ छियौ। मार रे कर। हेलो बाप, हेलो बाप। हेलो मार, हेलो। ताने ताने घोसियाबै। हेलो जाइ छियौ। बियाह नहि करियौ पढ़ल लिखल घरमे सार बुढ़िया। हो बाप मारि देलकै, हो बाप। खून कए देलकै, हो जब मैं केस उखाड़ि देलकै, टीक के छोड़ि देलकै। ओ बाप, ओ बाप। जाइ छियौ बुढ़िया, जाइ छियौ। ओ बाप हो, पढ़ल लिखल मौगी कोइ नहि करिहे, धिया पुताके बियाह नहि करिहे गौ बाप। काम नहि करै छै, माइयो मारै छै। हम जाइ छियै, मौगी हमरा मारै छै, हरदम मोबाइलमे डार्लिंग डार्लिंग करैत रहै छै गौ बाप। ओ लाते जूते इहरे से हमरा सरिया देलकौ गौ बाप, गौ बाप। कतऽसँ मौगीके उठा कहलकै विद्यार्थी मौगी छै विद्यार्थी। आब कटही ने धान, धान की काटबै जे हमर कान काटि लेलकै गौ बाप। उठा उठा पटकै छलै गौ बाप। सरहिनिया चलि एलै घरमे गौ बाप।